बजर खसुआ के टुनकी वाला के कहलिए हमरा नैहरा जाय दिअ आ से नैहरो नहि जाय देलकै हमरा भौजाइ के एतऽ मंगा देलकै हमरा बहिन के आर भौजाइ के आब हम भौजाइ के केना कहियै जे भौजी ये ई कऽ दियौ किया तऽ ए दू चारि महीना के कते अबला कबला से हमरा भौजाइ के होनारी ये ई अहाँ जे काटै छियै आ ओ अहाँके बहिन कतऽ गेल ओ सरोजनी जी रे टाटी बा तू काटती रह त एगो अथी रे हमर भौजाइ एलहो तोहर बाप के नौकर छियो या कुट्टी काटै ले हाँ एक तऽ तोरा हम कहलियो जे हमरा नैहरा जाय दिअ ओतै जे छै से हमरा बच्चा हैत आ से टटीबा तू कहली नहीं एतऽ रह नहीं जाय देबो ओना के हमर माइयो कहलकै ललमुनिया आई है आ से हारने हमर भौजी आयल हमर भौजियो के दू जीवा जान यो आय कते ओबला गोबला से हमरा भौजी के तऽ हमर भौजी काम करतै देखियौ तऽ उएह चलते तऽ दू दू गो के हम बोला लेलियै कि सरोजनी जी थकतै तऽ साली जी काम करतै कथी कथी तू बोल छै तू तऽ हमरा तोरे चलते ए ए, ए, देखा देख देखा टुनकी बात रे तोरे चलते हमरा ई हाल भऽ गेलै हमरा तू आब सोहाय नहि छै हमरा तऽ मरी हम ही मरि जायब के तो गे माय गे की भेल हमरा के बस कारण कोछली कऽ कऽ के दै छौ जो कुट्टी काट हम देखै छियै चूल्ही तर बैठू। चूल्ही धरबै छी रे माय गे दाइ गे दाइ रे टुनकी बात ए हमरा देखो। बुते नहि होय वाला ये कुछो आब अपन कुट्टी काटो आ कहलहुँ की यै आँय सुनू ने की हम तऽ विशुहे चलि एलियै हमरा तऽ अहें पर ध्यान छल गाय के पानियो नहि पियलियै ऐसन करू कि कुट्टी काटू हम आबै छी पानि पिए ने गाय के रे टटी बात है हमरा बुते रहे तो काट की करबै आराम आराम से काटू ना दैया होते हमरा तऽ ओहिया तऽ होबे करतै बात ही नहीं आउ हमरा बुते मालो नहीं भूख हाथ लगल दियो तऽ पानि पिए ला देखो देखो की ये होतै? करत आराम से काटू ना हम आबै छी पानि एते के सिया देखै छी लेकिन हमर सिया छै कि सिया के झोर छै कटबान आर छै लेकिन हम की करू गाइयो छै बियाल आ घास जे ओकरा नहि सानी पानी लगतै तऽ बिसरि जेतै आ तब कहूँ हमरा जे बाल बच्चा हैत तऽ कतऽसँ दूध जे छै से खरीद कऽ खैबै छो सोयरीमे ई मुड़ी मचरा हमर सएह नहि हन भगवान सबके सएह दिहो लेकिन हमरा सनक सएह नहि केकरो दिहो टटीबा एक रति दुख नहि बुझैए की करब माय गे की करब हमर भौजियो कतऽ गेलै की करिया पड़तै बासु सुतल छै भौजी ये आइ के माय जौ जौ कुट्टी काटै छी तौ तो लगैया कि पेरूमे से हमरा टीस मारैया आ लगैया डाँरो हमरा अथी भेल जाइया आह गे माय गे की करम से नहि जाय आह, गे माय गे आब तऽ माय गे दाइ गे दाइ टटीबा आइ अयतै आइ नहि ओकरा हम लहरले जे छै से आइ ढारि दियै देहमे तऽ फेर कथी लए ने माय गे आब हमरा नहि बर्दाश्त भेलै बाप रे गे माय गे ई बाप गे गे माय गे हमर बहिनो कतऽ चलि गेलै हो छिछलेलिया धोछिया कथी लए अयलै बाप रे बाप माय गे आ आ भौजी ये ये भौजी गाय छौरी आ गई कतऽ रे टटीबा तू गाय के घूर धुइया करैत रह आ यहाँ हमर घर घूर धुइया के करते की होइ छौ दीदी गई छोड़िया तू कथी लै माय कहलकै कि गेलल मुनिया छोटकी के भेजै छियो जे कनी थोड़ा देखतो गई भौजी कतऽ गेलो बोला ने गई माय गई अब नहीं बाबू गई आ, आ, ए, आ, गई बोला ने भौजी के गई भौजी ये नहीं सुनै छौ अब नहीं